डोरीपुर में पान खेल जबनपुर में नाश्ता आब मारा दन दन। रे जनरेटर। हाँ। रे एना सुन न रे। हमरा गाँव अरे आब कथी भेलो? रे एकटा बात बुझली? की गो? रे दुलारी के देखली? अगो बागो बा दुलारी मर गेले गो। रे सुन न, से नहीं कहै छौ, रे सुन न। गो बा कखनी मरले कोटनी गो बागो दुलारी गो। अरे चुप न, से गो नहीं- कना के अरे मर से गेल, नहीं बड़ी कहै- नीक अरे रे जतारी गो बा। से नहीं कहै छौ, अरे अरे से नहीं कहै छौ, अरे जनरेटर, अरे सुन न, अरे अरे सुन न, से नहीं कहै छौ, अरे सुन न रे। गो बा एगे हैं? काका कहाँ छौ? की भेलै रे? काका कहाँ छौ गे? काका केहन गेलै? एगे जुलुम भए गेलौ गे। कथी भेलै रे? बड़का जुलुम भए गेलौ, हम मरि गेलौ। के मरि गेलौ गे। हे गो बाबू, छोड़ा बजबो न करै छै, ककरा की भए गेलै गो बाबू सब गो? गो हाँ। काका गो, दुलारी कतऽ छौ गो? की भेलै? गेल छै बाध घास काटै लए। गो दुलारी कतऽ छौ? कहै छौ बाध गेल छै, की भेलै? मरि गेलै गो, मरि गेलै। के मरलै रे? दुलारी कतऽ छौ? कहै छौ ने घास लए गेल छै बाध। मरि गेलै गो बाघ, मरि गेलै गो। के मरलै कहै छी कहाँ रे? एगो नहि छौ दुलारी घरमा? कहै छौ खेत गेल छै। मरि गेलै। के मरलै बजै नै छी की? तोहा कहै जे मरि गेलै मरि गेलै, ई सारा सब एकदम सहरा हम तोहर खेलौनिया छियौ रे। गो बागो बा, कतौ नहि छौरी के बिजली के देखै छियै चौरी में, ई चौरी सख ठो ताक लेली। बिजली गे, गे बिजली सुनै छै कतौ न हला। गे रुक रुक रुक, बिजली गे, गो बाप गो बाप, तोरा सौंसे चौरी ताकलियो दाइ, कतौ तू नजर में नहि एली गे, कतौ न अखनी देखै छियो। हे गे जुलुम भए गेलो। आँय, जुलुम भए गेलै? अरे तू कथी कहै छ? फरछा के तऽ कह। गे बिजली, तोरा कथी कहबो? तोरा कहिए के हमरा की हेतै दाइ, एते दिन भेलो कहियो न हमरा बात कहने रहो, नहि कहियो कोनो गारि पर न रहो दाइ, एते नीक रहो आ से आइ मरि गेलौ गे। आँय, मरि गेलै? के मरि गेलै? हे गे कहै छौ नहि सुनै छी, जुलुम भए गेलौ गे, मरि गेलौ। के मरि गेलै कहबी त ने बुझबै। हे मरि गेलौ। के मरि गेलै? मरि गेलौ गे। आय, के मरलै? के टोला पे कोई मरि गेलै? नहि गो। ता के मरलै? हे गे मरि गेलौ। बोल ना। के के मरि गेलै? आय, आबो थप्पड़ खेली, आबो कहबी के मरलै कि लात खेबी तू? हे गे बिजली, हे गे दुलारी मरि गेलौ गे, दुनिया में नहि छौ। हाँ, दुलारी मर गेलै? अरे एहन बात तोरा के कहलकौ? आँय, तू अगर जानी जानै छी दुलारी मर गेलै। हे गे चलि आबै चलिए हम अपना घर, रामचंद्र काका भेटलो, कहै छै दुलारी मरि गेलै। हम सगटो कहलियो तोरा ताकैत ताकैत कतौ नहि भेटै छली। एगो गो अगे बिजली भाग है, अगे भूत के, भाग भाग भाग। आगे बिजली दीदी, ई छोरा पागल तागल न भऽ गेल छै गै? हाँ गे, हमरो तेहने बुझाइ छै, बुझाइ छै कि एकर दिमाग घुसाइ के गेलै। दिने में भूत देखै छै कहाँ दून, दुलारी मरि गेलै कोर फुटा कहीं का। गै बिजली दीदी, नहि बात बुझली या? ओ छौड़ा जे छौ ने, हाँ। सुति कऽ उठै छै, बाध बन ओहि गाछी ओहि वृक्ष ओहि खेत ओहि पथार सबठा सुति कऽ उठै छै, ओतना बौआइ मन रहै छै। तै लगै छै हमरा शायद पागल भऽ गेल छै छौड़ा, बुझली ने? बुझली ने दीदी, तै लगै छै पागल भऽ गेल छै ओ। पागल भऽ गेल छै जनरेटर? हाँ, देखै छै हमरा तऽ दिने के भूत देखै छै, हम चिन्दी चौकै छै मरि गेलै। हमरो कुछ हमरो समझ से बाहर छौ। आइ गे, कुछ दिन पहिले तो छोरा नीके रहै, कते बढ़िया आबै छलै, अपना खेत में काम करै छलै ग। हाँ, तऽ अपना खेत में काम करै छलो ने। हाँ। ओकरा तू देखिए ध्यान से, सुति कऽ उठतौ तू देखिए अपना रोड देखो, ओहि रोड देखो छौ ने अपन रोड, ओहि दऽ के देखिए, ओहि दऽ के जाइत रहतौ, ओहि दऽ के गाछी वृक्ष सब से बाँस करना फुरतौ। ओकरा तू देखिए, हाँ, तू तू ध्यान से नहीं देखै छी। ई कोर फुटा तऽ हमरा शर्ट दऽ देलकै ग। छोड़ दे बिजली दीदी, चल की करबी, मार ओकर फुटा के मरऽ दे। हो चल अपनो। चल। बा दुलारी के भूत को के छै रे? देख नहीं छी सुधर जा। साला न तन ढले जगह केले फोर से बकरी ठोकै छियै तऽ देह पाइप के एगो एगो की भेलो? एगो दुलारी के भूत। कथी दुलारी का भूत? दुलारी के भूत गो एगो अपन बिजली दैया के पकड़ लेलकै गो। हम से पूछै छियौ, दुलारी का भूत भगनराज का से कुछो बाजै छी भेलै की? एगो अपन दुलारी के भूत छै एगो ओठनी अपन बिजली दैया के पकड़ लेलकै गो। कोन ठिना? खेत में हम भागलियै गो ताहि दुआरे लंग लए कऽ। अरे तोरा जा मन है तो क्या बाजै छी? है चिन्है छी तू हमरा? एगो तोरा कहल कौ के ई गप पहिले से कह ने। एगो हम चलि आबै छलियै, आबैत रहियै तऽ रामचंद्र काका भेटलै, कहै छै दुलारी मरि गेलै यार। ए सार, तू बुझै नहि छी जे दुनिया के उ लबड़ा छै, एकरा ल फुसुर फुसुर ओकरा ल गुदुर गुदुर, हाँ गो। ओकरो बात के तू विश्वास करै छी? एगो बियाह कहलकै गो, एगो बाप। हमरा छोड़ि ने दे आब। तोरा छोड़बो तोरा तऽ हमरा आब कथी करबी? ते उल्टा बान बान बैठा खड़ा रह। कथी लगो? घुस के ही नहीं कतौ तू, तोरा तो कारागार में कोनो बंद हम करबो। चोरी करना चौंटा बान बान में चोरी आ चपाठी तऽ सब हम निकालबो ने। बान्है छी कथी लगो? ने तऽ तोरा की करबो हम पूजा एना माथा घुम गोतरी के देखी तऽ केना केना करै छै। तू तोरा देबो। अकेल हरदम लाइने में रही शंकर तू, बाप रे मानव पर तो 6 टका एम बी भरबै छी, आब राति दिन लाइने में रहै छी। नहीं मोबाइल तो हूँ देखै छी लेकिन ना देखै छी, लेकिन मोबाइल तो बढ़िया बढ़िया चीज सब देखै छी। एगो कोइ चीज नहि गो बचिया देलक गो, कथी लए बान्है छी गो? तोरा इलाज करबो है, पागल जे भए गेलही है। नहीं भेल छियै पागल हम गो। तब के भेल छियै? दसमा पागल हम छियै रे। ई बुढ़वा मारते आइ गो। एठा बान्हल रह, के कहने रह तोरा? रामचंद्र काका। रामचंद्र ल जा दे एको बेर कॉलेज भेल ढह देबो आइ हम। अथी से खड़ा रह, ए आदमी के कहबै तऽ ई नहि जेतै, एकरा दोसरे कोनो भार से लए जेबै। रामचंद्र की भेल महा गुता लेल की बात? कहै चौकते नहि दुआरे आयल छियै जे चल ने जा हमरा घर पर। की भेलो से? भेलै कुछो न, ओठा जेबही तब न बुझबही कोनो गप। हे नहि छोड़ी, हम बाजार जाइ छियै। एहि छोड़ा शंकर के लिए संग करै लए कहलियै जेबही बाजार रे। भने बाजार जियै तू बुझली, एकटा चोर के पकड़ने छियै। चोर के? हाँ। कथी केलकै से? खांसी छै सौंसे करिया या मोट के। तऽ उ कहै छै जे 2-4 गोरा जे खाय पिए वाला छौ तकरा न या पकड़ि कऽ। चोर पकड़ेले, चोर पकड़ेले तऽ तोहूमे खसी फायदे वाला बात छै, जाय पड़तै। रामचंद्र हाँ कह न। कतऽ तू बौआ जाइ छी? कहाँ जाय पड़तै? जेबै एक घंटा से तोरा कहै छियौ तू बौआ छी, चल ने एक बेर। जेबी शंकर? चल ने एक बेर जा, कुछ हेतै अपनो आरके। लेकिन सहिए बात छै ने, हम तोरा बेसी झूठ- कला रुकबऽ नहि, लेकिन 5 सेकेंड जे रुका देबै तऽ फेर कथी लए उठ फेर बाजार जाय पड़तै। चल शंकर चल नहि जेबै, चल चल ने तऽ। अरे तोरी के या ने या ने रे। कदमा गे केना कजो जनरेटर जोड़ा जित पुतलारी मरि गेलै, सोचे के हम डोर पीटेले। कदमा गे हम जे मरि जेबै आ किनसा उचरा कल के मरि जेबै, हम किनसा मरि जेबै कुछो बात के नहि। गए हमरा बेसी बेटी छै, 2टा बेटी भगवान देने छै, कथी लए मरबही? ओकरा कहने की हेतै? हैं सबसँ छोट बेटी छै, कते दुलारू छै बहिन के, हमरा बाप के, लोग कहने की हेतै? नहि मरै छै। कत दीदी कहलकै ने मरि गेलै। हाँ कहलकै मरि गेलै, लेकिन तू मरि तऽ नहि ने गेल छी, तू तऽ सब बुद्धू छी, एकर दिमाग नाम के चीज नहि छौ। गे माँ एकरा समझाइ ने तू अपना सँ, छोट मोट बात दिमाग पर धऽ ले। टेंशन नहि ले दाइ गे, कहै छै कि कौआ सराप ने कहूँ बेंग मरलै यऽ, कहलकै तऽ की भए गेलै? नहि टेंशन ले, किछो नहि हेतौ तोरा। देखी कोनो डाइन जोगिन छै कि किछो छै? उ छोड़ा छोड़ा तऽ अपने पागल नहि तऽ बजैत रहै। केहन के कहलकै मरि गेलै दुलारी, सच में कहै छौ माँ हमरा कुछो भए जेतौ, आब तू देखिए दीदी हमरा कुछो भए जेतौ। चुप ना, कते कानै छै, चुप नहि कान बेटी के, ओहि बात के नहि राखू मन में, दिमाग में नहि राखी। दीदी अरे बैठ ना, कहल कहलकै जे तू दुलारी मरि गेलो। मर देने ने गेल छी। यहाँ तो देखी दिमाग चाट के धो देने। अरे तो तू दुलार से ओकरा दूर कर देने छी, बुझली कि ना माँ गे? बाबू मर छै, नहि कान नहि कान। चुप चुप। जमा कथी? सुन न कथी कहै छौ। उठ ना तू। तऽ गे यक्के ठुनका देबो ना तखन जे मुँह से खून निकलि की हेतै? छोट छै तू छियै ओ जेठ छै तऽ मार लगत की? कहलियौ माँ कथी से 2000 टका दे ना। माँ 2000 टका दे ना, दोनों बन जाइ छियै ओतऽ राज विराज। की करबी 2000 टका? हैं, कोनो काम छौ? आइ गे माँ, तू जे कहै छी 2000 टका कथी करबी, काम रहै छै तब ने मांगी छै ना गे दुलारी? हाँ आ कहलियौ दे ना। दे ना, जाइ छी दुनू बहिन पार्लर राज विराज। ने कहै छै नहि सुनै छी। कतेटा खसी छल? खाँसी बड़ी जुआयल छै, हड्डिए टा छै। हड्डिए टा छै? कोनो छै बाहर के? हैया एने छै बैठ ने। बुढ़वा बान्हना छै देखी केहन के गो। ए खसी केना के अगर खोलि लेली तऽ? खसी ए, खसी तो अगर खोलली कथी लए? हम खसी कहाँ खोललियै? खसी नहि खोलली तब तोरा पकड़लको केना के, बान्हना छौ केना के? खसी चोरबै कहै छौ, ओ दोसर चीज नहि नहि चोराबै बुझान छौ। तो ई की की केलकै है से बुझलिही है? की केलकै? आँय? और कुछो चोरेलको या? एकटा शरीफ आदमी का तोरे देबो हम दे। हेलो की से कह न, कखनी लागली चोरा के से कह। कथी गो? दे ना माँ गे, तू कही ना, तू जबी ना। दे ना गे माँ। हाँ गो बाबू सब देबो, जाय लगबी तब ने देबो पैसा। ले तैयार होत रहो। देबी? हाँ। देबो देबो देबो। ले ना दे ले। अरे सुन ना गे, या दीदी या, या दीदी 1000 तोरा देबो आ 1000 दुलारी के देबै। आगे माँ एकटा बात तू कहत हमरा, दुलारी तोरे ना बेटी छौ ना? नहि गो बाबू, तोहू छी बेटी, तोरो देबो 1000 तोरा देबो 1000 दुलारी के देबो। नहीं वएह छियौ, वएह छियौ तोहर बेटी, हम हां नहीं छियौ। यहे टा छौ, यहे टा। हम दोहिटा छियौ, हम नहीं छियौ ओकर बेटी। झगड़ा करै छै। नहीं गो, कोन हम खसी खसी खोलली? बकरी एगो ढाहि देबो सर। खसी बकरी हम नहीं चोरने छै ककरो। दुनू तऽ बरबरे छी हमरा लागी ना, तू तऽ जेठ छियै ओ छोट छै, कनि ओकरा की बुझाइए दही ना। तोहर बेटी हम नहीं छियौ गोय। अच्छा ले छोड़ हो, चुप ना था। चुप चुप, दुनू के देबो चुप। तो ओते तन के दिल फटकारे छी। माँ हम दुनू बहिन कल पर से मुँह कान धोके आबै छी। अच्छा तोरा तैयार हो, खाना लगा दे ना, खेबै, भूख लागल छै। हम लगा दे। तऽ कथी लए बान्हना छै? कथी लए, कथी लए बान्हना छै एकरा? एकरा से पूछी ने कथी हम लए डरा बान्हने छै। मारल चलि आबै छियै भागल भागल अपना घर, ई बुढ़वा ओहिठी बकरी ठोकैत रहे, पकड़ लेलकै। चल। कथी गाला है छै दाइ गे? ई कहै छै कथी बोलो तऽ हम देखलियै जे से नहि कहबै। कथी के हल्ला है सुनलियै? हां चल त माँ गे, चल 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 चल। गो बाबू सब देखी कथी देखली तू? हम देखलियै दुलारी के भूत ओहिठी पकड़ लेने छलै, भागल भागल एलियै, बुढ़वा पकड़ के उल्टा अपन बान्हि देने छै। से खातिर निकल के के कहलको, के कहलको? हाँ हट ने जखन हट रह ने न, रह न, रह न, के कहलको? सर कखनी सही बात बजबही कि देबो हखन डंगा? तऽ हम कहलियै अच्छा हमरा रामचंद्र का कहलकै दुलारी मरि गेलै। हम से कहलियै? आब ना थोड़ा लाइन पर चढ़लै। तुमसे किया है जीवन अपना सारा सलम। कतऽ न ओए दिमाग नहीं छौ पास में? वाह वाह दिमाग और जनरेटर के दिमाग। तू ककरा भात छोड़ली से मालूम छ? जनरेटर पर, जनरेटर पर बिना तेल बिना मोबिल के यहाँ जनरेटर चले छै आ तकरा पर तू हाथ छोड़ देली। हम के छी से मालूम छ? के छी? बड़का डाउन छी घर करे। बाप रे अरे, बाप। बड़का डाउन छी, एहि गाम के अथी छी, मालिक देखी छी। कोई कतौ नहीं छै एठनी। की छै एतऽ सिर्फ कतौ छै? छियै तऽ हम आ तू दू आदमी हाँ छियै। तऽ की भेलै तऽ? एक शब्द बात बुझलियै ने, हमर दिल के जे बात छै से बुझलियै ने। सुनू ने यौ, एक शब्द बात कम से कम एना सुनू ने, एक शब्द बात बुझ। आरो वाह रे वाह, दू पैसा के लड़की से जनरेटर के ठोकरा के निकलि गेलै जनरेटर से। तू दुनिया में कतौ न कने रहबी, जनरेटर से ठोकर मारि के चलि गेली। चल तू बड़ शीत खोटैत रहे, हमरे छेड़खानी करे में रहे। आब तऽ सबक जरूर तोरा भेटतौ, भना भेट। लाता भूत ई बात सब बुझतै। ना कहि तऽ तोहे कहना रही ना की कहने रही? जे दुलारी मरि गेलो। से कहलियै? हे चुप दाइ, हमर बेटी के आत्मा रह दे के सुन, तोर तू हमर पूरा गप सुनली ओठना। तोरा की कहलियो हे रे? अने सुन न रे दुलारी, अतबे न सुनली तू, आ तू कहै मरि गेलै ग, कहै छौ अरे सुन सुन सुन, ताबत तू एना सुनली। की कहलियो दुलारू मरि गेलै? ओ कहना रे एगो से कहना रही, से कहना रही, से कहना रही, चाचू, से कहना रही। एही खातिर पानि चलि गेल। की कहने रहियै दुलारू मरि हमरा कहलकै हमरा रामचंद्र सिखा देलको। ए बैस गेल रहियो। नहि गो बाज न करो के सब परिवार छै, बाज। ककरो यहाँ कहना रहे जे ओतऽ रामचंद्र दुलारी मर गेलो। एकरा पूछही तऽ ई सार अखनी मारि खेलकै तब जाके तोहर नाम कहलकै, नहि तऽ ई नामो नहि कहै छलै हन। नहि गो, तखनिये से हम कहै छियौ। हे तू बैठते छी। तोरा की कहलियौ हम रे? तोरा की कहलियौ जे दुलारी मरि गेलै? कहने रही ने गो। हम कहने रही? तो देखी तो बैठी पूरा नाम सुनली तू? पूरा सुनली ए? पूरा सुनली? कहलियौ दुलारी दुलारी ओतबे कहलियौ, तू कहै मरि गेलै गो। अबे हम तखनी कहलियै मरि गेलै सर। तऽ हम कहलियौ मरि गेलै? से तऽ नहि कहने रही तखनी। नहि कहने रहियै तऽ तू केना गो बा सौंसे दुलारी ठड़ा भेल छै छै ने मरि हमर गेल बेटी छै। ए, हमरा बेटी के जीते जीते खाली मरि गेलै। आब की कहै छै? हमरा सबके जाके कहल के चौरी में जाके दुलारी मर गेली, हमरा कहल। हाँ, हमरा विश्वास भए गेलै गे। हाँ? इएह छै दुलारी, हमरा कनियो विश्वास नहि छौ ई दुलारी छौ, ओकरे भूत छौ ई गे। और मारि खेबी से? रौ कोन फुट्टा, ओते जे मारि खेली यऽ तैयो तोर भूत से दिमाग में से नहि उतरलो यऽ? हैं, दुलारी के भूत तोरा चढ़ि गेल छौ कपार पर। आब तोरा भूत उतार भूत उतारि दै छियौ, आब तोरा भूत उतारि दै छियौ। कोन फुट्टा नहि तऽ तखन से दुलारी के भूत तोरा चढ़ि गेल छै। तो भूत नहि छी गा? देख नहि, देख ने, देख भूत किया, कोन भूत नहि लगै छै? भूत मोरे नहि देखना रही रे। एगो मोरे देखना रही। तू जे नहि कहने रही। फेर बैठते हम कहने रहियो जे मरि गेल छै? आँय, ई बात सब आइ दिन से नहि बजबी। नहि, कतौ ने कान पकड़ै छियौ, कतौ ने बजू नहि, छोड़ा दे, खोलि दे गो। नहि नहि खोलबौ आ 4 दिन नहि बाद। नहि, एकटा कहतै जकरा जमान जहान बेटी पुतोह बेटा बेटी तकरा दऽ जे कहतै मरि गेलै, लोक की कहतै? नहि कहबै आगो, नहि कहबै, बचा दे ने गो। भना मारै छौ जो पूरा बाते ने सुनै छी। हाँ, छोड़ दो। हमे सुनि कऽ भागै ए छी। भैया, हम गेलियै ने ओहिठिना, हम खेत देखल गेल रहियै दीदियो रो ओहिठिना। ई गेलै दरबर दए कऽ, कहै छै दुलारी मरि गेलै, दुलारी मरि गेलै। आइ दिन से कतौ ने छोड़ दे काका, छोड़ दे, छोड़, सुन ना, सुन। छोड़े वाला रहलै। रह न, छोड़ दह न। साला नहि तऽ फेर आइ दिन से आधे बात सुनबी? नहि गो। आँय? नहि गो। आइ दिन से फेर आधे बात सुनबी? नहि गो, कतौ नहि गो। आधा सुनि लै छी, आधा छिटना घुरि। आइ दिन से नहि कतौ नहि गो बात सुन। निकल सर, निकल। निकल ने भर चार नहि तऽ। छोड़ दे काका, जा न, मिला के की हेतै? छोड़ा छड़ जे घुसि गेल। तोरा हम चिन्ह गेलियौ, तोहू छी दोसरे हमर आदमी। बेटी सब हेतै केहन छै, केहन के कहलकै मरि गेलै। आब ओ कहियो जिंदगी मे उ नहि कहि सकतै। चल चल घर चल। माँ। कथी? चल न, पैसा दए कऽ अनरियो ने देल दिअ टका बजार। चल न, बनिया सनिया देबौ। जो पहले भात परस दे, हम दुनू बहिन मुंह धोइ के आबै छियौ, भात अच्छा, ले ले। चल मुंह धोइ ले। सौंसे दे काट काट के मारना छै, सौंसे दे पुलिया पुलिया देने छै। सौंसे दे मारना छै गो, बुढ़वा लाठी ले ले। की भेलो रे? हे, की भेलो? की भेलो? की भेलो? कथी ले कानै रे? जोरे कुत्ता रे रे रे, भेलो की तोरा? कहना ए, की भेलो? एना कहै छै घुरे ले, एना सुनै नहि कहै छै, एना कहै छै घुरे ले रे। भेलो की? छोड़ा तो, छोड़ा हो ने रे। की भेलो रे? कथी ले कानै छी रे? कहियो ने my बाप मारना रे जेहन के तेहन के बुढ़वा सौंसे देह काटि काटि के मारना छै। एना सुन न, तोरा तऽ ओतबे ने कहने रहियो आँय? हाँ। तऽ तू केना कऽ हमर ना कहि देलियै? कहलकै रामचंद्र का दुलारी मरि गेलै। हम तऽ से आ सुनलियै। फेर के जैसे सुनलियै, फेर वएह बात बजी। आब एलही तू जगह पर? हाँ। आँय, आब जे जे कहबो से से करबही ने? हाँ। नहि तऽ फेर बुझने छी नहा कऽ मारि के खाइ छै। करबै। खेबी? करबै कही। जे जे कहबो से से करबही? हाँ। आँय? हाँ। तब तोरा कुछो नहि तो कुशे कलप नहि लगऽ देबो तोरा। तोरा कह देबो गाछी पर चढ़, सटा के देखे चढ़ि। हाँ, चढ़बै। हूँ? तुरंत। तोरा जे जे कहबो से से करबही? तुरंत गो। तऽ एहि दिनसँ तू ई दिमागमे सेट कए ले जे रामचंद्र काका जे कहते से पूरे बात सुनि कऽ। हाँ, पूरे बात लेकिन सुनि हाँ, कऽ, बुझि आधा गेलियै। सीधा नहि। कहै छी ओतने बुझै छी। हाँ? हाँ। गौ याब गौ, हम बिना तेल के, हाँ। हम बिना मोबिल के, हम बिना पेट्रोल के। जरते जनरेटर। हेतै। बड़ बुढ़वा खेल करै छलै, कुछो कहिए बाते ने बुझे। आब जे जे कहबो से से तोरा करऽ पड़तौ। तू देख ले बुढ़वा, तू चढ़ि गेली तू लाइन पर। आब कते टाइम लागै छौ गै? आबै छौ, कते हल्ला करबी दीदी तू गै? ले पकड़। एकटा काम तऽ ढंग से होइ छौ करल? आय तऽ आब ढंगे से तऽ करै छियौ। ढंगे से करै छौ? कते लेट भऽ गेलै से कही तऽ। दीदी सुन ना। कथी? कते रौद छै। रौदा लगे? तू सुकुमारी भऽ गेली ने, तोरा रौदा लगे हो आ हमरा जार लगे है कि नहीं? ला नहीं जीवित राख दे। ना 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 दीदी, छोड़ दे। नहीं नहीं, चल ना मम्मी ओते आराम से पैसा देलको है आ नहीं जी तो फिर पैसा राखिए ले। दे हाथ डाल दलियो ने दलतौ ना, चल चल बस, हल्ला नहीं कर, चल। एखन धरि घर से नहि बदली, रौद भए गेल, खनिए देलियो पैसा। हे मागे, हम कथी कहै छौ? ऐ छौरी के ना तू अपना कपार पर चढ़ा ले, यहाँ यहाँ चढ़ा ले आ घुमैत रहिए है ना, बेटी बेटी करत घुमैत रहिए, बुझली कि ना? गई हमरा की करे छौ बेसी बेटी बेटी की लल कर तू गई? तहन से तोरा अनेक जो कर छु तो मन सन कर ले जा। गई हमरा से मुंह लगे तो आय। छोड़ दे, नहीं जेबे, छोड़ दे, नहीं। हम नहीं जो नहीं। ओते हमरा फरक पड़े वाला नहीं छै। जते एकरा दुलार कर छै तते ई चढ़ल जाए कपार पर। तभी से कहै छै मागे चल गए चल गए, ते नहीं निकले घर से। ले तू जाय त क्लास करे चल जाय छी, जो तो जो ना अपना देखलो ने तनिका पाला। पागल के आदत है, दुइये बहिन में एते लड़ाई करता है, सतत कठोत छी। ई बियाह करै छै कोनो एते मेकअप करतै? जरूरी छै एते मेकअप का के बाजार जेनाइ? आँय देखी त मागे, ओकरा से बेसी मेकअप हम करना छियौ, करना छियौ। छोड़ दे, हम नहीं जेबै, जो तू गोर छी बुझली? नहीं नहीं मेकअप करबी न त चल तो हम छी कारी, बाप के दुलारी, हम नहीं करबे त केना होते? आँय करिया नाग छी। ले ले। देखै छी के नागिन नागिन कह दो हमरा नागिन। की हेतै, छोट छै, कहिए देलकै, कथी लाइन राखै छी? छोड़ दे ने मागे, नहीं जेबै। देखै छै कोन पार्लर देखल छै, देखलो ने। हां ना जो हम मोबाइल निकाल के जाइ छै सीरियल देखे ले, छोड़ दे। चल चल दीदी, चल चल। ओते एटीट्यूड हमरा नहीं देखा ओ में बिजली के, बुझली कि नहीं? हां त दुलारी के नहीं देखा ना, पकड़ चल। आराम लड़ाई झगड़ नहि करिए, लोग देख। एकरा कहि लड़ाई नहीं करेला, हम पूरा रास्ता शांति भ के जाइ छै, ई खाली लड़ाई करैत जाइत रहियो। देखी मम्मी, हम नहीं कर। नहि लड़ाई करिए। ले चल, हल्ला नहीं कर। चल ना। चल ना। तो अगर चल ना। तो चल ना, चल ना। गे मारे आऊगे। हम के तो मारे तू मारे छी की? चल चल लियो ना। तू हमरा मारबी? तोरा केना के मारो? तो हमर दीदी छी ना, तोरा केना के मारो? ए ब्लैकमेल करे जे कोई सीख है तो तोरा से बुद्धू। चल चल। अरे चढ़ नहि होइ छौ, लोग माल चौरीमे एकदमसँ ठोकि दै छै तऽ एक दिसनसँ चढ़ैत रहै छै। घरोमे खाइ लए दै छियै तऽ तहिना लाभर जीभर खाइ छै। आ कहलियै 4 दिना ठोकि देबै, चढ़तै ओहिठाम रहबै। रे बाप गो, जेना लगै छै आगि झरकाबै छै। कहियो ने तू मनुष्य हेबह। की करियै, माल जाल के छोड़ि दियै या घरमे नुकायल रहबै ताहिसँ हेतै? एहन माल जाल नहि राखै छै, बेच के दहबो न कऽ ककरा लतै? चुरू जे लगै छै सोहटा लगतौ। तऽ ई देह दशा गो कारी एक तऽ हम अपने मरै छै, हमरो से 4 बतरी कारी खटखट भए गेलै रौदमे। पानिओ लए कऽ तू एलही अखनी, भरि दिना मालमे एहिना खड़े रहऽ पड़ै छै। को कते पानि पियै छै, कते पियास। पानि नहि पीते गर्मीमे तऽ लोग मरतै। पानि के तऽ आशा ताकै छलियै जे कखनी लए कऽ एतै। है। हँ। एकटा गप कहत, जनरेटर के कथी लए मारलह तू? आब कहै छौ ओकरा मारबै नहि तऽ हम की करबै, गोर लागबै? की भेलै से तू ओकरा मारलह? कथी भेलै हमहूँ ने बुझबै। हम ई पूछै छियौ, तू पूछि कऽ करबिही की? उ छौड़ा छै कनी खराब, उ की हल्ला करै छलै सौंसे गाम जे उ छौड़ी दुलारी तऽ मरि गेलै, दुलारी भूत बनि गेलै। एहनो धिया पुता होइ छै? हम से पूछै छियौ। है तऽ एहने मारि मारै छै हैं? उ तऽ कमे भेलै, मोरा तऽ मारैत मारैत सार के हम मिटा दैतियै जमीन पर। बाप रे, देखलियै से देखल नहि गेलै, बान्हने रह। बान्हने रहियै कि जे उनटा बान्ह बान्हने रहियै तऽ गो ओहिना केना चलि जाइ छलै। पुछलियै से बजबो टा नहि केलै, ताकबो नहि केलकै हमरा दिस। कहियो आइ से फेर नहि है। एकटा जमान जहान धिया पुता छौ आ उ गाम पर आ टोल पर उड़ाबा उड़िया न फुरै छै, ओहि सब ने की हैन होइ छै या कि नीक होइ छै? किया नहि मारबै ओकरा से कहता? ऐ लोग देखै छै ने जे छै दुलारी जीते। देखने देखैमे आ करैमे बहुत के फरक छै। जे उड़िया दै छै ने गप, उ उड़ि जाइ छै आ देखलहा लोक के देखै छै। कहलह तऽ ठीके। ऐश कराऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं। भारियो लगै छौ? हाँ भारी के नहीं लगते, बैग में तो अथी छै बोल्डर पत्थर पहाड़। छुपके से आना छुपके से जाना। तो भारी केना के नहीं लगते? तोरा से अपना ने पुछलियौ जे हमे की छियौ तऽ काल्हि हल्ले का कहली करऽ लगै छी। तुझसे शादी करूंगी, तुझसे शादी करूंगी। तू पूछबे नहीं कर, तोर भारी नहीं हमरा काट लेखा गोरी देख हम घुरि जेबै। तऽ तोहर खेर नहि छौ चल चुपचाप। हमरा से दुश्मनी तू नहि ले ने तऽ निकाह पार्लर के ने जेतौ हम। बौआ हमरा से दुश्मनी नहि ले, नहि तऽ बहुत भारी पड़तौ से बुझि ले। कथी दुश्मनी तोरा से मोल नहि ले छै दीदी गे? हम चलि जेबो तऽ पार्लर के ने तू निकाह पार्लर? तू देखने छी निकाह पार्लर? अंगना घर में जा घास काटैत रहै छै, जाके पार्लर देखने ने छै? हम तऽ देखने छी, तोरा नहि ने जेबो, हम चलि जेबो तऽ जेबो। अरे हम जाइ छियौ, छोड़ दे, हम जाइ छियौ। नहि नहि हम जाइ छियौ। कहै के मतलब कथी हम है? जाइ छियौ। हम घास काटे वाली तोरा नजर अबै छै? देहातनी जकाँ तऽ तू लगै छै या हमरा देख, बुझली कि नहि? चल चल चल। आब की भेलै तोरा? किया ना किया करै छी? जो ला निकाल। चल अगाड़ी। हाँ अगाड़ी से जो क्यों निकलियो? भरि पेरा मारिते पीरते लाबै छै हमरा, एको बेर हमरा नीक से नहि चलै। ई दीदी छै को दुश्मन छी हमर। तुझसे शादी करूंगी। रिकॉर्ड फुट्टा बियाज वाला तोरा कुश्ती फुटल छौ, नहि देखे? हाँ बाप रे दुलारी यौ। हाँ अते दिन से कतऽ रहियै? एक अरती साइकिल के चक्का लागे टगुन मन लागि गेल तऽ अते तानि के चिचियाबै छै, जी प्राण हमरो उड़ा देलियै अहाँ। कतऽ छलियै कहा भाव? तोहर कोन कलेजी छौ ने, ओकरे तोड़ि भुजि के खाइ छलियै बेसन में तोड़ि के तेर, बुझली ना? गौबा हमर कलेजा के तोड़ि भुजि के खाइत रहे, ओहिमे नून लगत कनि बेसी। चलू ओतऽ छाहरिमे तब केहन के खेबै अपनो दुनू गोरा कलेजा के भुजि के तोड़ि के। चलू। कथी लए लाबली हमरा एहिठिना? बोल ना, बोलल नहि छौ? की कहै छी बोल ना? कहली छाहरिमे चल। छाहरिमे रुकलियै बढ़िआँ से कनि ठंडा ले। आब की गप करबै, हमर तोहर बीच गपे छेबे कयल छै। कोइ एठनी कोइ मारै लए नहि आबै छै, अपनो कोइ गोली लए कऽ नहि मारै छै। जे कहै के छौ कह, हम एहिठिना से जेबै जल्दी। एते दिन पर भेंट भेली आ एकटा दूटा गपो खातिर तो जे छै से मतलब बहुत दूर बात भए गेलै ने। तोरा से गप करे के लागी बुझली ना, हमरा बहुते सोचऽ पड़ै छै बुझलिही, आगो पाछा देखऽ पड़ै छै। ठीक छै, अहूँके बात हम मानलियै, कोनो बात नहि छै। अहाँ बाजार जेबै, हमहूँ एहिठाम अपन घर। आँय आँय गौबा, ई तऽ कर दीदीके देखै छियै बिजली। के माय के माय, ई कोन फुटा के छियै आ हमरा बहिन के पजरा में सटि के बैसल छै? कोन फुटा? ई तऽ जनरेटरा छियै। रुक कोर फुटा, तू पागल छै कि तू सनका बता छै? अखने तोरा हम दिमाग ठिकाना लगबै छी, रुक जो। तऽ लिअ बुझलियै, अहाँ कहै छी बाजारके धरफड़ छै, हमरो किछु कोनो दोसर कामसँ जाइत रहियै, धरफड़ छै। किछु कहबो जे कते ओ टाइम नहि भेटलै अखन कहैवला। खैर नहि कोनो बात, मिलते रहबै, भेटते रहबै, गप करिते सुन रहबै। ना, ऐ सुन ना, ऐ सुन ना रे, ऐ सुन ना, बाय बाय। ऐ सुन ना। एली दीदी। हाँ तऽ चल ना, चल, लेट भऽ गेलै। चल ना, चल ना, जाइते छी। रात कते छै ने दीदी? बाबा जी गे, दुलारी जी गे, गे बिजली, कोन घर हम पढ़िए सब कथा छै। भरि दिन चौरी में भूखले छियै, एक मुट्ठी भात आ एक चूरू पानि तक नहि लए जाय वाला छै। हाँ कथी कहै छ? म कहाँ बहरल ही घर से गे? हाँ की कहबो, कहै छौ खा ले रे, सुत रह ना, रौद में कतऽ जेबही? दुनूटा छौड़ी में से कोई नहीं गेलो भात लए कऽ? हमरे टा बड़का पेट छै, हम चौरी चाचा रौद बसात में हम बौआ ल फुरै छी। छौड़ी सब बाजार गेलै, के जतियो भात लए कऽ? चौरी सब बाजार की लै लए गेलो? हाँ कोन चीज तोरा घटि गेलो जब ओ सबके जमान जहान तू बाजार पठा दै छी आ तू एकदम से कोहबर धन रहै छै? हे हम कोहबर धन रहै छै, ओहि सबके काम रहै तऽ पैसा देलियै 2000 टाका, मांगे ला गेला एकदम खोसामद करे, कोरा के उठबै, कोई ई करे कोई ऊ करे, तऽ आब की करबै? ओकरो के बात की छियै, की लेतै नहि लेतै से हमही बुझबै? तो है सबटा के सनका के तू सत्यानाश कए देली, कोदार से तोरा काटऽ पड़तै हमरा। जा ना, जा ना, टांगा धोया बगन, हम तऽ भात परसि दै छियै। टांगा धोइ कऽ हम करबै की से पहिने कहता। खेबह ना? आब खा के की करबै? लोग खा के हेग हेग भरलकै, हम भूख से पेट में बिलाइ कुदैया, आब हम खा के की करबै? जा जा जा। तोरा और के खा ले एक हंडी रान्ह जी, 2 हंडी दसना नहीं खेतौ, खो तोरा और के। बजर खसो, कते तामस लहरै छै एकरा गे। हैं घर के लोग पागल बना के छोड़ि देतै हमरा, की कहबो एकरा और के रीति आ रिवाज। ए दसन का? हाँ। एना बा, एना बा, एना बा। के छौ? के बाजै छौ? जरूरी छलै एकटा, ने आबऽ ना। की कोनो काम छ? अच्छा आबै छी। खेत दिसन धान तान कोइ चरा लेलक? तोरी भाला के धान खिया लेतै तऽ बुझलियै खिया लेलकै, ओ हम बर्दाश्त कए लेतियै। तऽ धान खिया लेलक तऽ कि नहि खियलक, बर्दाश्त कए लेतै? आखिर भेल की तोरा से कहाँ कहै छ? बड़ी रसायल चलि जाइ छल। तोरी के बात से नहि छै, बात तऽ तेसरे छै। एहिमे बुझि कऽ करबिही की तू? फेर जनरेटरा किछो केलक तऽ हमरा कह न। जनरेटरा कुछो कहतै ने ओहो बर्दाश्त कए लैतियै हम। कहबौ की तोरा घर के बात, भरि दिन छियै भूखले। भनसा नहि भेल घर में? बात तऽ तू तते चिबबै छी जे हमरा तऽ भूखले के रहे के मतलब भनसा नहि भेलै तब भूखल छी। तामसे भूखल छियै तऽ आब की करबी तू कह तऽ? तते तामस बूढ़ो में लहरै छ। तऽ की करियै, ओहो कमजोर भए जाइ छै। बाप रे, तऽ तू तही खातिर भूखले छ? कहलियै चौरी में रहियै भात ने नया, एकोटा ने छौड़ी सुनलकै आ ने छौड़ा सुनलकै आ ने बुढ़िया सुनै छै। की करे वाला छै से तू कह तऽ। ले ले बैठ बैठ बैठ। के की बैठबो? खसि पड़बह कखनो कखनो, हड़बड़ा के तू खसि पड़बह। ब्लड प्रेशर तऽ छेबे कर। ब्लड प्रेशर की रहतै, गोटी तऽ खाइते रहै छियै, ओहो नहि लाइक करै छै। बूढ़ में कहीं एते तामस राखलकै गोटे ना अपने खसि पड़बै हम। तहिना बुझा पड़ै छै तू हमरा। नहि से तऽ बुझलियै जे तामस लहरल छ, भनसा नहि भेलक कि तामस से नहि खेलह, लेकिन जनरेटरा किछो कहलक? तोरी काल हुआ से ना बात नहीं बाज हमरा। जनरेटरा के हम जनमे छै कि उ जनमे छै हमरा? अरे बाप, उ की कह सकते हमरा? नहि तऽ वएह पूछलियै जे तही के तामस से कोनो भीतरका कि कोनो बात। तऽ रास्ता रास्ता जाइत रहै छियै, बोले लै छी, अपन से चिड़बैत रहै छी। तोरा सने और धिया पुता छै कि समाज में नहि छै? और नीक बात कहै छै बुढ़वा तिरैसिए उठै छै। नीक बात कहै छै तमसायल जे घर में खाना नहि छै, लोक तामस झाड़ी। हाँ जनरेटर रे। हाँ भैया। अरे तू या तऽ हम घरे बैठल छी, या तऽ एकदम जल्दी या, काम छै, अर्जेंटी काम छै। हाँ ले ले आबै एकदम जल्दी चल ले ले। हक सक करै छी रे। मार दरबार तऽ मार दरबार से एलियै अखन। आगो कोन एहन जरूरी बात छलो तोरा गो छिपा में भात का रहल छोड़ देलियै? मार दरबार तऽ मार दरबार अखन ठेगुन तेगुन सब मचरि गेल कि केना आब अखन तऽ महसूस नहि। जरूरी छै जे ओते रेस भैया नहि चाही। गौ बागवा तोहर बोली सुनबै आ तू जे कभी दरबार दगिया तऽ पानि बुझऽ लगबै, आगि तक दरबार उठा दे भरपाल। एहिसँ पहिने 4 दाय फोन केलियो तऽ रिसीवो नहि केलही। नहि हेबै घर में तब गो? घर में नहि रहे, मोबाइल कतऽ रहो? मोबाइल चार्ज तार्ज में लगा देलहुँ। तो तोहर फोन नहि उठेबो हम गो, मरिए जेबो ओहि दिना। सएह तऽ कहै छियौ। दुनिया के फोन नहि उठेबै तऽ नहि उठेबै, तोहर बात या तोहर फोन नहि उठेबै तऽ ओहि दिना हम जनरेटर नहि छी हम। रे कोन तोरा जे ओहि दिना कहने रहियो कान में जे कहने रहियो से बिसरि गेलही? कथी कहने रही? कोई ना कथी कहने रही, कथी कहने रही कान में जे ओहि दिन कहने रही बिसरि गेलही? बिसरि गेलही तू ओहि दिन? आँय हाँ गो, एकै चमाटा में सुरता चलि एलै गो। तब तू बुझऽ लगै ओ गाछी ले जे कहने रही खाना। हाँ हाँ हाँ, बिसरि गेलही। देखी सुरते न पड़ै छलै, एखनी एकै लपड़ में धैस ना। तऽ केना छौ भाँज तऽ? कोन ठीके छै गो। फेर कहै छी कोन? फेर तोरा फंसा देबो जाल में से बुझ ले। गोर लागै छै, ठीके छै, जाइत रहै छै आबैत रहै छै, भेंट मुलाकात होइ छै गो। ततबे धरि छी, ओहिसँ अगाड़ी नहि जा सकै छी। अपनो डर होइत रहै छै ने कनि। अपना के देख तोरा पीठ पर हम तोरा डर के देखे से तऽ तोरे लए कऽ तऽ हम ओते तक चलि गेली, कते ने कते ओहि दिना दुनू गोरा संगे संग। तोरा कोई भी कुछो भी करते ने तऽ ओकर जिम्मेवारी हम छियै ने। तोरे बोल रहलै ओ बुढ़वा, बुढ़वा बड़ टेढ़, ओ सोझ केना हेतै? बुढ़वा के तऽ बुझानबे ने करबै हम तऽ। तोरा ओकर डरे ने रखे के छै, हम छियौ ने तोरा पीठ पर। तू रह गेली ना तोरे पावर से तऽ हम ओतऽ तक पुगली। करो कि ना चौक पर आबैत रहो, चौ चौ लेने रहियो, दुनू गोरा एके में खेलियो। खेली ले, होश नहि बेसी बाजै से बेसी होशबे करै छी। एहन एहन मीठ बोली बजैत रहो ने गो। से जा चौ तऽ गो। ले जो, बुझि गेली ने बात? कब गो भाई तोर बाप ने बुझबै गो। ले ले ठीक छै ले जो। जखनी अनारो घर में बोलेबी ने तू, तुझे अनार घर में आबे वाला। ले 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 एको रत्ती ने तू कोई बुझलिए। एगो एगो एकटा चीज बिसरिए गेल रहिए। कथी रे? चमकै छै कथी? तोरा नहि कहबै तऽ दुनिया में ककरा कहबै गो? तहन चौके में चलि आबै छी धड़फड़ा। तोरा लए कऽ तऽ हम दुनिया लूट लेबै गो। जो ने कहि देने छौ तऽ टेंशन कथी ले? अथी है? ए तेरी के फोनो कहि दिअ तऽ हम चलि जेबो। से तऽ बुझलिए, फोन करबो तब ने, अभी अखनी के दौड़ दौड़ आबै छी। अनारो घर में तू बोलेबी ने तऽ जेबो। छोड़ा दे, हमरे जिसकाबऽ लगलै जेना। तोरो हम चढ़ा देबो रेत पर बस, ये बुझि ले, चिन्ह नहि छी तू। खुशी से तऽ मारल छै गो, खुशी से। बुढ़वा के तामस देखने छी? पीले तऽ जो ओकरा बुते की हेतै गो? आ चमड़ा फाड़ि देने रहो से। तू एकरा पिटी पे ठोकी तना का ले जो। ए तेरी के नहीं तो चार चार टाका मुड़ी मचा देबो बड़ी तेज। जो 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 चल। कते मजा आयल नहि बाजार में अगे पानी पूरी में खट्टा कते धऽ देने हमरा दाँते कोत भऽ गेलै। पानी पूरी तऽ पानी पूरी करै छै, हाथ देमे कते कते फूलल फूलल रहै ने पानी पूरी, कते मजा आ गेल। चल आ जा माय माँ, नहीं देखलियो कहलु कि आइ ना हमरा सबके भनसा तू करबे नहीं करियो। खुशी छै से कते देखी कोइ नहि। कते खा के पानी पूरी खेलियो ना, आम बर्गर पिज्जा एते निकलल रहलन दीदी के। नहीं निक नहीं लगले, खराब लगले। आइ ना हमरा दुनू बहिन के भनसा करबे नहीं करियो, एते खा गेल छी एते फूल भ गेल छल पेट जे हमरा के खेबे नहीं करबो। दाइ गे बाजार से जे एली पानी पूरी खा के, हां से मन तऽ गदगद छौ। हां पूरी बुढ़वा जे भुखले छै, आइ तऽ लाठी से बुढ़वा दुनू पिट्ठी फोड़ि के फुला देतौ दुनू टा के। एक से बात कहि के हमरा गेलै अखनी की छियै गे? आ तू कतऽ गेल छली माँ गे? हम घर में रहिए, हम काम करबै कि रात में बाद? तो नहीं बोला दाल बुढ़वा के खाइला। हां तो तू खा ले दाती नहीं दियो लोग मार खाती सब पानी हमरा पूरी नहि अखनी। मुगो ले गेलै चल। सब पानी पूरी झाड़ि देतौ खेलहा। हले तू घर में रखिए। चल चल। आइ खैर नहीं छु बाप रे गेल। बाप। सोच बिच तो अखन तोरा कहियो चल तू तू नहीं जाइत रही। चल चल चल। आगे माँ पापा कहाँ छै? पापा गेल छौ न बादी। सुन न, हम भैंस ला घास काट के लाबि दै छियौ। पापा एतौ न तऽ कही दुनू छोड़ी गेल छै घास काटे ले चौरी, मुझे तब बचि जेबै न तऽ पापा आइ फेर मारत मारत पीटी। कते राजनीति लगबै छी, कते राजनीति लगबै छी, कते एकटा बात कह दऽ, तू हमर माय छी कि दुश्मन छी गे? माय छियौ गे, माय जगह तऽ पर माय बेटी रहै माय छै। रहै छै न तऽ बेटी के दूगो बात न पेट तर में झाँपि के राखै छै, एना नहि बाप के कहि दै छै गारि बात सुनाबै लागी। गई बड़ झाँपि के राखलियै, भरि भरि दिन जब बीत गेलै तऽ मनसा की करतै? अगे माँ चुप रह, तू तऽ डरेबे करै छी हमरा, तोर पदरी चमकै छै। चल दीदी चल, घास कटऽ जाइ छी। माँ सुन न, पापा एतै न तऽ मना लिअ न, की करबी? गौ की करबै हम, एहि सबके मुँह देखत हमरा किछो नहि फुरै छै। ले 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 जो जो जो, की करबै, बुढ़वा छै खिसिया, आब कोनो भाँजे तऽ बुढ़वाके मनबऽ पड़तै। जानि कऽ तऽ ओहने भए गेलै बुढ़वा, हम की करबै बूढ़ भए कऽ हम हैया बेटीके प्रसाद अङ्गना बढ़ै छी, ई बात के बुझतै? बेटी सब तऽ दुलारिएमे फूलै छै हमर। दीदी हाँ कानले ने कहै छियौ। कथी आब तू कथी कहबी गै? कानले ने कहै छियौ के हेतै जो चाची। हाँ जो ना। आब बुझली आब हमरा असगरते जाय पड़तै चौरी घास काट। एकटा बहाना बाजी मारि के चलि गेल हमरा बेवकूफ बना कऽ। नहीं जेबै घास काटऽ फेर एतौ तऽ हमर पागल बाप बाप तऽ दूगो बात हमरे कहतै। उ तऽ छै ओकर दुलारी बेटी, हमरा ओकरा कुछो कहतै ने हमरे कहतै। बिजली तो अपन भलाई चाहै छै तऽ हँसुआ ले छिटा ले आ 1 2 3 11 भऽ जो। हाँ हेलो हेलो ए हे के? हम छियै यौ दुलारी जनरेटर। जनरेटर नहीं चिन्हलियै? कैला फोन करली रह? ओहो यौ दुलारी, अहाँ से मिले खातिर हम फोन करलू, एकदम भेटू हमरा से। रे चुपचाप राख बुझली ना, करिया फोन रखली, हम तोरा से नहीं भेटबो। कैला भेटू तोरा से रे? रखली फोन। अना कथी ले बाजै छी दुलारी अहाँ यौ तमसा कऽ? कथी ले नहीं भेटबै हमरा से? रौ मोबाइल में अखन जान दए देब हम, प्राण त्याग देब। मरैया के छौ ना कुत्ता तऽ चुरू में पानि लऽ ले आ मरि जो, नाक डुमा देबी ने तऽ तुरते प्राण छूटि जेतौ बुझली। राख फोन, मरक जो मरिया। देखू दुलारी, हम बहुत प्रेम से बात करै छी अहाँके, हम एहिठी कदम गाछी से बात करै छी, कदम गाछी तरमे छी। अहाँ एबै तऽ एबै, नहि अगर आबै छियै ने तऽ कसम से कदम गाछी पर चढ़ि के ऊपर से टिप्पी पर से कूदि के जान प्राण त्याग देब हम। हाँ पक्का छै आइ। रे जो मरि जा, धमकी कर देखबै छै हमरा, ककरा कहै छी रे? जो ने मरि जा जरि जा, हमरा कोन मतलब छै? खंडा करिया ना, राख फोन, फोन तोन नहि करिया हमरा लए बुझली। फोन नहि करिया हम कहि देलियौ, ले राख फोन। जो अपन मरे के छौ टिप्पी पर से कूदै के छौ, जड़ में से कूदै के छौ, अपन जो कूद के मरि जा, राख फोन। बड़ी तमसा के फोन में मोबाइल काटि देलकै आ कहै छै जे जो कूदि कऽ जान दए दिअ, मरि जेबै मरि जेबै, हमरा से कोइ मतलब नहि। ठीके छै, हम कनि देर इंतजार करै छियै, तकर बाद देखी हमर लीला। की कहै छी रे? की कहै छी बोल ना, की कहै छी? कहू बाह, डरो भए गेल हमरा। गबा गबा नहि कर बुझली ना, हमर रिस नहि उठा, हम कहि देलियौ बुझली ना। जनरेटर कर खंडा नहि तहन बर्ग या या नहि या या ना, कथी कहै छी बोल ना रे। लेकिन आइ हम बुझलियौ दुलारी की, आइ हम तोरा बुझि गेलियौ दुलारी जे सही में तू जनरेटर से प्रेम करै छी। ए प्रेम मरे वाला बात हटा दे बुझली, फोकटिया बात हमरा नहीं सुना, नहीं निकला। एते दिना तो हम नहीं बुझने रहियो, लेकिन यार फोन के लिए हम की सोचैत रहियै, आइ जे तोरा दा नहीं एते ना तऽ विद्या ना से गाछी पर चढ़े वाला में से हम जान देतियो आइ, चढ़ प्राण त्याग, लेकिन तू चलि एली ना, चढ़ ना हमर जान। हमरा छोड़। प्राण दुनू घुरि गेलै आब। जान प्राण दुनू घुरि गेलै करै छै। आब एहि दुनियामे कोइ नहि छै, सिर्फ हम आ तू। ई सपना देखै छी ई थोपड़ा मुँह लए कऽ जे हमरा संग लोक अपनाबै के ना, जिंदगी में सपना नहीं देखिया, दिन दिन सपना देखै छै से तू बुझली ने। जो अगर सब जान दै के छौ अपन जाके जो जान दे दे, हमरा से कोनो मतलब नहीं छै बुझली। हमरा फोन तोन नहीं करी, हम कह देलियो। मतलब तोरा सामने में जान दे देबै तोरा बड़ी नीक लागतौ? हम बहुत नीक लगतै, जन मर जिया जर जिया। कभी तऽ नहि ने घुरेला? कल कब घुरल छै रे? गाछी पर चढ़बो तऽ कभी नहि ने घुरि कल जाबो। गाछी कब जुर चो चढ़िया, हमरा नहीं कह अच्छा कुछो। देखै छी हम, तू अखनी ठकै छी हमरा की सही में? हे तोरा हम कथि ले ठकबो, बेसी करिया हमरा बेसी ने मुंह हमरा फूल हम त मुंह मार मार कसम से तोरा सामने हम चढ़ै छियौ ने अखनी, ओ पूरा हकीकत वाला बात कहै छियौ। अगर तू नहि कभी ने उतरेल तऽ प्राण नहि त्याग देलियौ ने फोड़ि कऽ दिले। हां जो प्राण दिए जो। ले देखै जो ताकबो ने कर ऊपर माथा तऽ ओतऽ तक चढ़ि गेलियै तैयो ने कहली तू कदा उतरेले यौ। कथि ले तोरा बोल कहबो से रे? कथि ले कहबो उतरेले तोरा से? तो ने कैसे चढ़िया मरिया जरिया। एको रत्ती दिल में नहीं एलै जे हमर प्रेमी छै, कम से कम ओकरा उतरियो लए कहि दै छियै। अरे कोन प्रेमी छी रे? अपन थोपड़ा गेलियै देखै ले, केहन छौ थोपड़ा रे कुत्ता? हैया देखी तो अखन जान जो जो ओ ते धमकी देखबै छलै, जो मरवा जरवा अपना जान जब। एको दाने कहै छै जे उतरि जाइयो। नहीं चढ़ी रे रे कर खंडा करिया मुँह नीक लगै छौ ओकर अथी देन के ख्वाब देखै छै हमरा अपनाबै के ले बुझली ना। कसम से हम चढ़ि जेबै ने तामस से अपना ओहि रूपसँ तऽ मरिए जेबै हम। ए चुप, एकटा जे बहुते माया करै छै अखनी करै छली ना हमरा से सब ना। हां सब ना करै छी ना। हां ई जे गोर छत जाइ छी तखन उतरै छी, चढ़ै छी उतरै छी, जाइ छी उतरै छी, जर मरि जिय तऽ चार के फाइन के फाइन के उतरै छी। खाना खाइ छियै हाय खातिर रहै छियै भरि दिना बौआइत, आ अखनी केहन के कहै छियै मरि जाओ मरि जाओ। अरे जो मरि जिया बुझली ना हमरा नहीं। लेकिन एकटा बात कहै छी, मरियो जाब ना तऽ याद आयत। अरे कथी के याद? जे हमर प्रेमी संसार में कोई नहीं रह लियो। हाँ, जो कहिया न उतर जा ले को दायो आया लियो आया बेल गो कति ऊपर में चढ़ि गेल छै, आब लगै छै एकर बात माने पड़तै। कोन ठीक छै कुदि कऽ ओहिठिना जान दए तऽ मरि जेतै, तऽ एक तऽ जिन्दे में ओतेक करिया छै, एखन जब मरि जेतै तऽ भूत बनि कऽ आओर हमरा डरेतै। ओकर बात मानिए जाइ छियै। अरे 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 सुन रे चल रे, सुन सुन, उतर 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 उतर। गप वही दुनिया से अखनी प्राण गुरले हमर से बुझै छियै। एको अथी उतरले टाइम नहि लगलै ने, एको अथी बुझाइ छै गाछी पर चढ़लियै उतरलियै से ले अबीर दा उतरल कहलियै ने उतर गेलो ने। आ अबीर दा जाइ छी ने सुर सुराले ओतऽ देखै छियै ओतऽ उठाय ओतऽ जाकऽ हम ओन्ने कुदबै उतरब ओतऽ जाकऽ जे हेतै से। ए सुनू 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 सुनू, कथी लए रोकै छियै हम? जान नहीं दिए पड़तै। जान दिअ, मरि जेबै तऽ मरि जेबै। अरे तऽ या तऽ जान नहीं दिए पड़तौ बुझली ना। हम कोनो दोसर से प्रेम करै छियै यौ। ले बोल तू की कहै छै, बोल बोल, तोरे बात मानबो बोल। अहाँ हमर कोनो बात कहै छी तऽ हमर बात मानै छियै केना? हाँ, बोल ना की कहै छै तू बोल। हम जे कहब से करबै ना? हाँ, बोल। दुनिया एक भए तऽ अपनो दुनू गोरे एक हेबै ना? हेतै। कोन मन से कहै छियै, कोन दिल से कहै छियै यौ? पूरा दिल से भीतरी से निकाल के आवाज निकालै छियै, चीर के देखा देबौ। तऽ जरना ट्रा के ठकबै नै ना? प्रेमी दोस्त से भए जेबै ना? हाँ पूरे नीक से। तऽ यहाँ के कसम से कहै छी, यहाँ के फूल जोका राखब। हाँ, फूल जकाँ। अपना तरतीब से उतरा न देम। फूल मोला जाइ छै, तरतीब राखब चोर तोड़ के तऽ मोला नहि जेबै आइ। हे यौ मोला वाला फूल नहीं यौ, हे भगवान तन सोना नहीं होइ छै सोना, तो से बढ़ के कोमल से राखब अहाँके। नहीं बकवास कर बुझलिए, लोग आर देखते तऽ की कहते, हम जाइ छियौ। हे जाओ बुझलियै, आइ एते गप कहि देलियै ने तऽ आइ हम खुशी से गद गद खसबै, गद गद उठबै बुझलियै ने। अपन सर साथी पार्टनर के सबके कहबै लत्ता कपड़ा लए के तैयारी रहत, हम पूरा धूमधाम के साथ जाइ छियै। हे टेंशन नहि लिअ, बाय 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 बाय। गप परेशान दूर भए गेलै लिअ। दुनिया के काम एटा घर में तो खाए ला या पिए ला धरा न दे नीक नीकू देखै छी केना केना घैचना छै ला की कहबो हम। आर सब मरि जेबही भूखे कतना मरतौ। काका हाँ केना छै समाचार? बढ़िया छै। की भेलो तोरा? जो समाचार बहुत बढ़िया। की भेलो से? हमरा की हेतै, थूस थूस बैठे छी, केना छौ भाँज? बढ़िया भाँज छै। तू की हमरा सिखबा लगलही? अरे कौलका जनमल आँय खेलड़िया छियौ तोहर हम। कुटी काटबी? नहि देखबै ओकरा। तू कहै छै नहि खेना छै बुढ़वा 2-3 दिन से। हेरा खेने छियै या नहि खेने छियै कि भूखले छियै? ठूस ठूस उठै तोरा घर पर जाइ छियो हम जे ला खाइ लए, आँय? ठूस ठूस उठै छियै आ बैठै छियै। जो ने अपन काम कर ने तू। लए ने जो दिहे काटि कऽ, घासो लाबने हेतौ अंगना। ले जेबै आ नहि लए जेबै तोरे पूछि कऽ लए जेबै। ठाढ़ा तू भेल लेल साहस नहि आदमी पुरै कहाँ छौ। कना तऽ ठाढ़ा भेल साहस नहि पुरै छौ। नहि नहि साहस पुगै छै, की करै सकबिही तू? नहि पेट देखै छियौ। पेट की देखबिही तू? 4 दिन भेलै है, 4 दिन आओर चलतै हमरा एहिठिना। आइए साँझ धरिमे तोहर सरा देतौ। दाल तोरी कर कहतो जब ही हटा सकी हमरा मुंह से खराब बात निकल देतो। निके तऽ कहै छियौ। कहतो बाहरे भी तू एना एकरा से न धिया पुते न हमरा बुढ़ लेल कहा कना तन छुटे ना गोटा सेटा समेट लिह। रे तोरा कहै छौ जबही कि नहि जबही? आब चढ़ली तू लाइन पर। खूब लाइन पर चढ़ल छी। लोगो बजा के माथा खराब कए दैया, 4 दिन से भुखले छियै। जाबै छठिना बनबै लए हमरा तोरा तोहरो औकड़ी चाउर खेबै तब दसना मरतै। बाप रे कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै। हैया बौआ ये। हाँ। आ बुढ़बा के देखलियै? काका का? हाँ? हे तेरी के नहि देन। टाल ला लार घैचै छौ, एते लार घैचने छौ। आ उठै छौ थूस थूस आ बैठै छौ। की भेल छौ ओकरा के? की कहबो बौआ, 4 दिन से नहि खाना छै बुढ़बा। 4 दिन भए गेल? 4 दिन भए गेलै। छौड़ी सब बाजार गेल रहै ने, ओही के बुढ़बा के बिख लागि गेलै। आ बजा जे देलियो के दे तऽ बुझि पड़लकै जे हमरे मुँह मे ने लाठी ठुसि देतै। खाना नहि छै, देह से ओकरा खौंत दै देतै। जो ने वही ना उंगड़ल हेतौ, जो ने देखिए। किछो नहि ने कहलियै ओकरा? नहि किछो, हम कथी कहबै, बूढ़ पुरान आदमी छै, हम की कहबै ओकरा, नहि किछो। अच्छा हम जाइ छियै देखबै। बाबू सब गो तब ताकै छै तऽ नहि भेटै छै की? ई तऽ नीन गाबै छै। है ए उठा ना। ए गो बाबू सब गो हैया ले गो बा गो बाबू गो गो दौड़ै ने जो गे, अगर की भए गेलै साँप ताप ने काटि लेलकै गो बाबू सब गो। ए उठा ना है, गो साँप धरि लेलकै गो। गो बाबू सब ए उठ ना। ए ए बुढ़बा ए ए गो आँखो न ताकै छै गो बाबू गो। गो बा गे बिजली गे, गे दुलारी, गे दौड़ ना गे। गो बाप गो बुढ़बा मरि गेलै गो बाबू। गे इहा ना दौड़ ना गे गो बाबू, कोइ ना आबै छै गो। आब ई सब के नतीजा लगेबै जे केना होइ छै बाप बियाह। सब कहानी के जड़ि हम तोरा बना कऽ पथल देखै छी, फोड़ि देबौ कपार हो। इएह ने के आबै छै? या ना दौड़ ना गे। अगे दुलारी बिजली की भऽ गेल? कथी भेलै गे? हाँ मर गेल। हाँ बाबू बाबू हाँ बाबू दीदी देखी ना गे गो बाबू। बाबू पापा बाबू हाँ पापा बाबू उठा ना। कहाँ छै उठा? बाबू बाबू मर गेल। उठा ना। अगे उठ ना गे। और कहाँ खबर बाबू गो? ए की भेलो रे? एगो और टांग लागि दे। अरे तोर के की भेलो रे? ओ लागि दे। रे साला भेलो की तोरा रे? ओ लागि दे। अरे तोरी के की भेलो रे? गो बा की भेलो? ए जब वो काना जेर में काने के भरि के दे। गो भैया भए गेलै। की भेलो? हमर काम पूरे सफल भए गेलै। कथी सफल भेलो कहबी तब न? दुलारी मानि गेलै। मानलक? मानि गेलै। अरे तोरी के तऽ मानलक तऽ ठीके बात छै। सुन तऽ तकर बाद नहि ने कोइ बुढ़बा तुढ़बा बुढ़िया आरू नहि ने कोइ कुछो बाजै छौ? कोइ न नहि ने बाजै छौ? तोहर हाथ रहतै पीठी पर तऽ ओकर बुढ़बा बुढ़िया के हम कुदानबै गो। अरे बुढ़बा बुढ़िया नहि ने कुछो कहै छौ? बुढ़बा बुढ़िया के कथी गो बुढ़बा? हाँ? बुढ़बा गेलौ। कतऽ गेलै? गेलौ सुरदा हम। हे मरि गेलै गो। हमरा 2 घंटा पहिले भेटले रहे, आ मरि गेलै केना? अखनी हम देखलियै मरि गेलौ। या आधा गप सुनि लेलही ओहि दिना, अतबे कहै छौ दुलारी के आधे गप सुनि के कहली मरि गेलै। नहि गो। यहाँ ने कोइ तोरा कोइ कहि देलको रे? नहि गो, गोर लागल छियौ, अपना आँखि से देखलियौ। कोइठना मरले रे? बिजली दुलारी बुढ़िया गदा तोरे छौ बुढ़वा चाच तक छौ एकदम से मरल छौ, हम देखलियौ। कोइठना रे? ओहि टाल में। भाग तोरी गिरी गेलौ। बुढ़वा एते आसान से मरे वाला नहीं गो बुढ़ा गेलो जनरेटर बात तू बुझ बुढ़वा के प्राण एते आसान से भीष्म पितामह नहीं रह हाँ। सेहा छी उ दोसर रूप छी उ भीष्म पितामह के दोसर रूप छै बुढ़वा मरि नहि सकैया नहीं गो मर गेलो और उ भैयो सकै 4 दिन से खेनो नहि रहे मर गेलो ओकर बिकर काने जो सब हमरा भेटल रहे टाले में आ हम जे किछो कहली कि थुस थुस उठे थुस थुस बैठे आब की भेलै ने भूख लगल रहे बुढ़िया भेटल रहे हमरा या कहलकै 4 दिन से बौआ नहि खेने छै। बस गेलो मरि गेलै रे मर गेलो हमरा नहि एलै कहलक नहि फेर या अब तो एते लेकिन और ये तो कहे ले ये तो डायल जाए खुशी जो आया हो पूरा आ, बुढ़वा का और तकलियो न मरो तकली से भी और खुशी तही पर धड़फड़ा लेलियै तऽ ने ले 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 तू तू ले तू हमरा एते ने डायल कैला हाँ। तू हम बगैर कहनो चलि जेबही नीक से जाट दियो अरे तोहू बगैर कहनो चलिह रे और जबै की एते जाके ढोकर लाग कोचर कोचर डाबे ओकरा पचड़ के डाहि दियो जो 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 लाठी ताठी एना हाथ बाह ढेला से नहीं होतो तोरा पर जो न केकरो बजा के लाभ के न मथो हाथ देते बाबू के की भेलै नहीं भेलै अचानक जो न ककरा लए जेबै कोन धामी लए जेबै गे दैया ला जो अगे जो न माई जल्दी गे गो बाबू कतऽ जेबै गो बाबू हां जाइ छियै चलो जल्दी गे अगे दीदी नानी ओने गे गिरलिए गे बाबू केकरा लए जेबै टिकरी सरकार लए बुढ़वा लए जेबै धामी लए आकि महिन्द्रा काका लए जेबै हमरा तऽ किछो नहि फुरै छै ई बुढ़वा की करतै नहि करतै गो पागल कए देने छै हमरा आरके देखी जब न तब पानि या माछ एके रंग चलैत रहै छै दम एके रंग आ एखनी माछके इंतजार करै छै तऽ एकोटा माछके नजर नहि आबै छै ए तऽ एक कथा हमरा देखऽ दे हे गे काकी हाँ, की भेलो बाप गो बाप गे कथी ले कान छी आब कानबी तऽ हेतौ आब कान खींचने से हेतौ बुढ़बा के अथी नहि काटली जाना और हे बुढ़वा के की भेल छै जरना काटबै रे जलेबी कोठनी गे कथी बजली हे तोरा सब नजर में आबै छै मरिए गेलै हमरा खानदान में मरि गेलो बुढ़बा के कते फेर तू बजै छी फेर बजै छी बात हैं हे गे हमहूँ देखलियो अपना आँखि से गे बुढ़वा के भूत लागि गेल छै की भेल छै कोनो दुख बेमारी छै ओकरा नहीं भूत गो लागल बा को दुनिया में नहीं रहलो गे उ दुनिया में नहीं छो बुढ़वा बजी तऽ तू बजी ने खोबे गे नीके गप कहै छो कही तऽ कही गे नीके गप कहै छो गे अरे सब मुंह में लवाज नहीं लाबियो ओहन बुढ़वा मरे के हे गे ले जो जो धामी ले जो ओझा ले जो डॉक्टर ले जो बुढ़वा इस संसार में रहतो तब न धामी या डॉक्टर का काम करतो कोनो गे जो न वना जो न अहिना हमरा बेटी दए कऽ अनल दुलारी दए जे मरि गेलो सौंसे गाम होर्रा उठा कऽ राखि देलकै ई कुत्ता छौड़ा नहि तहन कथी भऽ गेलै अचानक पप्पा के गे दुलारी पापा गे दीदी केना करबी गे माँ तऽ गेलो कतऽ गेबो नहि करलो पापा बाबा उठो ना उठो ना बाबा कथी भऽ गेलै पापा के केकर नजर लागि गेलै हम बुढ़बा के कहै छलियै ओ पापा नया नया कुर्ता पिन्ह के टोल पर नहीं घूमल कर लोग नजर लगा देते तू देखे में सुंदर छ अपने आर चलता बगल या कथी ले गेलियै अपने आर के पता अपने आर के चलता बगल या हाँ तऽ गेलियै तऽ कथी अपने आर वजह से भऽ गेलै पापा जानै छलै हम बाजार गेल छी तू बाजार गेल छी गे दुलारी सुन माँ गेलै टोल पर लोग के बोलाबऽ के लागी तऽ अभी तक नहीं एलै हम जाके देखै छी टोला पर कथी करऽ लगलै माँ बोला के लबै छियौ ना जल्दी पापा के ठीक से ध्यान रखियै हां ध्यान रख पहले तू तो जो ना बाबू अरे बाप रे बाप कते कलासँ हम अनठन रहब आँय कहै छी हमरा एकदम बाहरो भीतर नहि गेलै छोड़ी बाहरे लए ओ जा दे एक बेर तब हम कनि पेशाबो कए लै छी हे भगवान ओ बा कोइ देखियो नहि लिअ हँ देखै छी झोखरि झाखरि बौआइत बौआइत ताकैत ताकैत कतहु नहि नजरिमे आबै छै। आब ई खेत में छै रामचंद्र काका कि खेतो से दोसर जगह गेल छै खेत जा दे पहिने हमरा कतौ नहि था तऽ कहै छियै एते टा के बड़का चौड़ी मे रामचंद्र काका हो कतौ न था छै चौड़ी मे देखी पानि कते छै धानमे बाप रे बाप केना कऽ धानो केना कटेबै धान छियै भदे ओहो पाकि गेलै कटेबै केना कऽ आब एक डेढ़ बीघामे धान हो रामचंद्र काका हँ के छियै रे हैया छियै रे हँ रे हैया छियै धान खेतमे या ने या ने या ने कोने छी ये कतऽ से हल्ला करै छै हम बाप बाप कतऽ हल्ला करै छै दुनिया के आ ना रा बच्चे गोर लागै छै गो निके रह हमरा बगैर तोरा नींद नहि होइ छौ गौ बा कतऽ कतऽ बौएलियो ने कतऽ कतऽ चौरी चाचर झोकरे झाकरे आ कतौ ने नजर में आबैत रहै छै कतौ एना सुन ने खेत एलियै देखी ने पाकि गेल छै या एक बीघामे देखै छी धानो पाकि गेलौ आ पानि कते छै केना कटबेबै कहिये ने घरवाली के आबि कऽ काटि देतौ कोनो देखो बहाबै वाला नहि छै से कतौ ने बहे वाला जब काटबै तऽ ओहिमे आओर ढुकि अच्छा जेतै हमरे आबि जेतै ने दू दिना काटि लेतै कहि दियै गोरिया वाली के हमहूँ धान लाख में काटि चलि एबौ। धान एबरी हमरे में काटि देलकै हे सबके सएह देखी तोरो धान काटैये वाला भए गेलौ आ तोहर धान केना कऽ काटबै की भेलो से हम तऽ सब दिन करै छियै ओकरे दसन के खेत करै छियौ ने भाग तोरी के नहि जान हम जे जे कहै छियौ से से जे करै छी तऽ पहिले हमर काटबी से तऽ तोरे करबै गो तकर बाद तू ओकर आ काटबी लेकिन धान तऽ ओकरो काटै पड़तै ने गो। तऽ से पहिने हमर काटबी तब ओकर काटबी हँ तऽ से से तऽ अच्छा तोरा नहि कोनो बुझल बात- छौ ने ओकरा हम लागि गेल छियै से हँ, से तऽ कोनो बात नहि छै काटै रे वक्त मे जे साला। जे देखल जेतै अथी कहलियौ की की चल ने एक दाइ छोड़ि कऽ ई खेत तेत एक दाइ घरो गाम दिस कथी लए से काका हे अङ्गनामे सब गरकनिया दै छै बिजली अलगे उछौरी अलगे बुढ़िया अलगे बुढ़िया जाइत रहै टोलपर लोक सबके बोलाबै लए आब कए गेलै कठियारी दैया कहैत रहै कि केना से हे चलऽ एक दाइ ओकरो रोक कनि बोल भरोस अपना देबो ने तऽ ओहो सब कनि एक अथी सहीमे मरि गेलै रे बाप गे मरि गेलै हम नहि कहलियै तोरा हम सब बात झूठे कहबऽ तऽ चल जेबही तऽ चल ओकरो अङ्गनामे एते एते मोटी के अगरबत्ती गाड़ि दन छै बोलबाला सब हकर बिकर कानै छै ओंघरि के कोइ ओना ओंघरि के कोइ ओना अपना से जबा नहि करती बल भरस देबो सग लेकिन हे बुढ़वा नीके लोग रहे जे कुछ कही चल मरियो गेलै दर्शन कए लेबै एक हे बेर। गो आँखि तकिते चलि गेलै बुढ़बा आँखि निरार नहि गौ बा। भरि साँझ खेत के परान गेली रो हमरो सेहा बुझाइ चल दोसरो तक प्राण जाइ छै गा बाबू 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 कोना गेलै भूत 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 बाबू भूत बन गेलै हमरा लगै छै तेने बाबू भूत बन गेलै भागो दीदी दीदी भूत दीदी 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 भूत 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 कहाँ छै भूत भूत अंगना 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 भूत दीदी भूत भूत दीदी दीदी भूत भूत कहाँ भाग ने भूत कहाँ चले भूत दीदी बाबू छलो ना ओ भूत बन के बिला गेलै देखी चप्पल चप्पल देखै छी भूत जे तोरा सवार भऽ गेल छै ने एके चप्पल मने सीधा कऽ देले ने तऽ फेर कैला दीदी सच में भूत छै बाबू भूत बिल बिला गेलै तू देखी ने एक बेर तऽ ऊपर फुटा जनरेटर राखल भूत भूत दुलारी मर गेलै आब तेरे ई भूत वाला छाया कपार में अथी भऽ गेलै ढुकि गेलै कोइ देखबो तऽ नहि करै छै कहतै छातर छै बुढ़बा अनठना पनठना छै ताहिसँ पहिने हम खसि पड़ै छी हँ। दीदी सुन दीदी तू जे जाइ गेली हो ना गेली ना हाँ आ हम ओहिठाम बैठल रहियो हाँ हम अपन नस निकलल ये ना 5 मिनट निकल ताबत आब निकल गेलै ताबत घुरि के एलियै तऽ कहै छै बाबू कोइ ना नहि छै अच्छा चल देखै छी कतऽ भूत है चल दीदी चल हम नहि जेबो हम नहि जेबो हम नहि जेबो मरबो कि ने चल आ जो जो ने दीदी के अब भूत भूत सच में भूत छो दीदी सच में दीदी गोर लागो तो ना रो एके चमटा देबो ना तो सब भूत उतर जेतौ बुझली कि ना दीदी सच में ना रो बाबा के ओते तबियत खराब छै ओ सुतल छै दुख के मारा आ तू कहै छी भूत छै दिन में भूत कहाँ से चले लगे जिंदा नहीं छो ई मर गेल चुप रह, दीदी दीदी सच एक शब्द बजले ना। सच में दीदी भूत छो ई नहीं छो ने my God हे भगवान एकरा गला उठा चल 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 दीदी सच में भूत छी सबसे नीक ना तो भगवान उठा लेते ने तो बुझते धरती के कम से कम बोझ कम भेल बुझली कि ना नमूना कहीं का पैसे जा नहीं बस मामा भूत छियै भूत छियै पैसा दीदी नहीं बैठबो हम नहीं बैठबो। देखबी फेर खेबे चप्पल खेबे आय जा बैसे जा चुपचाप। एकटा मर रही की जाने गेलिए कहाँ अथी भऽ गेलै 20 मिनट भऽ गेलै से नहि जान अताल में चढ़ गेलै पताल में भगवान हो मन हमरा कांचे चिबे के छोड़ी के खा जा। अरे चल चल नी। दीदी भूत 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 आ गए तेरा मजाक सुझाए हो आय पापा आते सीरियस भ के सुतल है वे जाए तबियत खराब है तेरा मजाक सुझाए हो। पापा गिरिया क्या कुछ सच मन। बस चुपचाप अखनी से ना जुआन से एक शब्द निकाली ना तो चट जुआन घींच के ना कुत्ता के खिया देबो। दीदी तोरा से शायद ना हम रह छियो ना पापा के गिरिया क्या कुछ नहीं रहे ना। की करबै कतऽ कतऽ न गेलियै धामी ला ई बुढ़वा तऽ उठा न सकै छै गो बाबू नहि उठा सकै छै ककरा लग जेबै मरि जेतै आइ बुढ़वा एक तऽ की जान गेलै मरला ही कहाँ जाके 20 मिनट भऽ गेलै से नहि जाय गेलै धामी के बजाबऽ तऽ ओ नहि लसै गेलै कहै छै ना गेली जल आबऽ तऽ सतवाइन केने एली से पेड़ भऽ गेलै बुढ़िया के। गे दैया गे नहि भेटलो गे कतौ न धामी भेटलो एकटा बुढ़वा लग गेलियै बुढ़वा तऽ अपने लड़बड़ा गेल छौ हम ककरा लए कऽ जेबो। तोरा से कोनो काम होइ छौ माँ ढंग से करल आँय? केना छै बुढ़वा गे पूरा टोल में तऽ लोक सब झगड़ा कर लेने छै। माँ बाबू भूत बन गेलो। नहि भूत बन गेल छौ बाबू भूत छियौ बाबू भूत छियौ। कहुना ने करै छौ। नहि चल न रे सही में बुढ़वा मरि गेलै। हे रहे बड नीक लेकिन बुढ़वा नीके नहि कही। बड नीक रहे बुढ़वा लेकिन किछो रहे समाप्त भए गेलै छेबे करै लेकिन कहाँ लए गेलै कहलियै जला देना हेतै। गेल रे बुढ़िया टोल के लोक सब। की भेलो काकी की करबी की करबी काकी ले चुप ओहिना होइ छै सब कहै छै एक ने एक दिन सबके जाइए पड़तै। कतऽ कतऽ ने गेलियै बौआ धामी बजा पतलियो लाबली कि नहि लाबली आँय? कुमरा नहि पठेली दैया पतली ले आनती तोरी कने मूज। एक बेर त हम कहलियै एकरा माथा हाथ दिया देतियै केना की छै। पागल छी दाइ तोरा के जिंदा हेतै त पागल छी मरल लोग माथा हाथ देने से जीतै। एक बेर करऽ न कोशिश कोशिश केना में कथी जाइ छै तोरा। जो दाइ गे जो गाम पसा लागे चारि गो फेर बाँसो ताँसो हेतै जरनो तरनो काटऽ पड़तौ ने फेर। टिनिया बुढ़िया पूरा टोला हम लोग से झगड़ा कऽ लेने छै एकरा बोली पे तऽ कोई ना आबै लए गौर करैत रहै छै। की करबी काकी चुप ओहिना होइ छै की करबी। तऽ अहाँ कथी लए कानै छियै अहाँ चुप रहू ने हम छियै ने यहाँ कथी लए कानै छियै सब कानै छै ठीक है ठीक है अहाँ कानै छै हमरो काना जाइ छै यहाँ नहि कानू बुढ़वा मरि गेलै तऽ मरि गेलै हम छियै ने यहाँ के राखै वाला जे करो। एक शब्द बजली ना तो अभी ते चमड़ी नोच लेबो बुझली कि ना। हमरा बात तो मन खराब छै तू मत मजाक सुझाए ओकर फुटा तुनकी वाला हिया जा वाला कोई का। आ पापा पापा हम सब तऽ अनाथ भऽ गेलियै बिन बाप के बेटी सब भऽ गेलियै पापा। आब ककर बेटी के कतऽ बेटी हो पापा। हमरा के छियै ने दाइ गे हमरा के छियै ने बेटी गे के माँ पापा के ठीक कर ने गे दाइ गे दाइ हे सुन नहि कान तोरा के बुझली दैया नहि कान बुझली ने तोरा के नहि कान बाबू। भैया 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 गे मरले ना मरा दे ना गाम समाज में छियै ने हमरो के बाप के बदला बाप छौ भाय के बदला भाय छौ मरा दे। बाबू बाबू चुप ना गे भैया अनाथ भऽ गेलियै। भूत रे भूत गजब भूत कहाँ छै रे के छै ई रे भूत के राज कहने रियो रे कहने जे रियो बिसरि गेली बिसरि गेली कहलियो ने बुढ़बा अते आसान से मरे वाला नहीं छै। दीदी तोरा हम कहै छलियै ने भूत छै तऽ हमर बात विश्वास नहि करै छली ना। ए हो गई सही बात कहै छली तू दुलारी भूत आ गई तभी से अपना दुनू बहिन भूत ला बैसल रहियै। की के तोरा तोरा हम कहै छलियै ने। तोरा कहलियो ने अति आसान से बुढ़वा मरे वाला नहीं छै। मर गेल छै गो। तू काल्हि से सर कहै छी मरि गेलै लार पर। भूत छै ई, भूत छै। काका मरि गेल रे। के कहै छौ तोरा? हम धिया पुता सब बपला तऽ तोरा ठीके तऽ कहै छौ। छोड़ि देलकै। ले चल तऽ कतऽ। काल्हि खिना की कहली, लारे पर मरि गेलै आ हम देख के एलियै उठै आ बैठे। ई तऽ 8 दिन से खाना नहि छै। वएह बात। 8 दिन से खाना नहि छै। फिर गेलै हमर। तै पे बेहोश रहे। तू कह, मरि गेल छै, मरि गेल छै। एते जल्दी मरि जेबै हम? गो काल नाक तक निरार देना रे गो। ओ निरारि देने रहियै कहियो भूख से। तोरा कहै छियौ हम 8 दिन से नहि खेने छियै तऽ बेहोश भए कऽ लार घैचै छलियै ने रौदमे। कहै छियौ दिमाग जेना घुमि गेल, नाचि गेल, खसि पड़लियै। ताहि पर सौंसे गाम जाके कहै छै कहलियै नहि रूस ना करा, नहि रूस। इएह केलकै एते दशा इएह। गे तू कथी हमरा देखने नहि छी कहियो? बापे छौ गे। डरा ओरे करा। बाप छियौ। ई छौड़ा खेल खेल के सौंसे गाम अभी ने करता है गे। नहि कानू, वही दुआर से लौट के एलियै भगवाने घर। एक बेर एहि छौड़ा के इलाज करे दे के यार। एगे तऽ एगे उ छोड़ा गेल छै अथी लाबे ला, पतली लाबे ला। फोन क्या कह दे, पतली फिर आते तोड़ी तोड़ी। एगे गे छोड़ी, खाद हो कहने रहियो 5 किलो ला ले ले, फिरा दे। कहलिए नहीं डहते, खाद हे पर डह देबे। जीते लोग कटाइ गो मूज तूज के डोरा सब तैयारी भए गेल छै। तू ना झूठा फूटा। एकरा बात पर है, एकरा बात पर ई कहलकै डह गेल हेतै। हमरो आत्मा के शांति करे नहीं। एक बेर इलाज करबो। दैते रहे इएह भरि टोल छिटलक है। कथी गो? जे एना एना बात मरि गेलै काल्हि मरि कहै छै हेते। हाँ, मोटा तो काल अगरबत्ती नाक गाड़ि तक देबै। निरार देना रहो। अगरबत्ती कहाँ गाड़ल रहे? हैं? अगरबत्ती मुझे आ गेलै गो। तोरा आर के रह दैते रही। तू चाहे छी हम दैते रही। एहना गामे गामे ई खेल क्या कहब हीरो बनि जाय हमरा ला? ना गो। बनबा सकबी हीरो? ना गो बाप गो। तऽ कहियो फेर नहीं तू गो। कथी ला हमरा ला हीरो पानी करै छी? ना गो। आया। मारो ना, हम मारलियै अंधुन एकरा। सुनू ससुर जी, अरे अब जिद छोड़ो, मान मेरी बात, दुल्हन तो जाएगी दुल्हे राजा की साथ। नमस्ते, सादर प्रणाम सब कहि के अहाँ सब जे ई वीडियो देखलियै तऽ अहाँ सबके केहन लागल? यदि कतौ कमी कमजोरी छै तऽ अहाँ सब कमेंट के मार्फत हमरा सबके जानकारी करायब। जे आदमी नया छियै से एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेबै और एक आदमी एगो लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै और अपने सबके ई वीडियो जे यदि नीक लागल तऽ कमेंट मार्फत हमरा सबके बधाई देब।